जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। पछिला 27 तारीख के यूपीएससी के आईएएस सर्विस के रिजल्ट एलै और ओहि रिजल्ट में जे छै से मधुबनी के फुलपरास के बगल में एकटा गांव छै सिसवा बरही, ओहि गांव के सत्यवीर कुमार ऑल इंडिया 19म रैंक अनैत छथि और हमरा सबके गौरवान्वित करैत छथि। सम्प्रति ई जे छै से आई I T N छथि, आई I T कानपुरसँ सिविल इंजीनियरिंग आओर ओहिके बाद यू पी एस सी द्वारा संचालित जे इंडियन इंजीनियरिंग सर्विस छै ताहिमे रैंक होल्डर छथि। आओर एकटा आओर चीज हमरा एहिठाम कहबाक मोन भऽ रहल अइ जे हिनकर जाहिठामसँ ई तैयारी कयने छलाह हे ओकर ओहि इंस्टीट्यूटके नाम छै आई ए एस मास्टर, जेकि अपन एकटा मैथिल पुत्र द्वारा संचालित कयल जा रहल छै दिल्लीमे आओर कंचन ठाकुर ओहिके निदेशक छथि। ओ स्वयं जे छै से एक्स I S officer रहि चुकल छथि आओर लगातार पछिला किछु बरखसँ जे छै से चाहे ओ आई ए एस होइ, गेट होइ या पी एस यूजके जे एग्जाम छै ताहिमे टॉपर्स दऽ रहल छथिन। तऽ दूटा मैथिल, एकटा तऽ संचालक आओर दोसर जे उत्तीर्ण भेला है, दुनू गोटा मैथिल छथि। तैँ हमरा सभक जे खुशी अइ ओ दुगुना भऽ जाइत छै। तऽ सबसँ पहिले हिनका स्वागत करबनि आओर ओहिसँ पूर्व जे छै से कनिक एक रति आओर विस्तारसँ बता दी जे यू पी एस सी होइ या एस एस सी होइ, ई सब एकटा कंसल्टेंसी छै जे एग्जाम कंडक्ट कराबै छै। बहुत लोग यू पी एस सी के मतलब कलेक्टर बुझि जाइ छथिन, लेकिन से नहि होइ छै। जे यू पी एस सी के जे परीक्षा केओ गोटा पास करैत छथि तऽ ओहिमे रैंकके हिसाबसँ बहुत रास चीजके ओहिमे ध्यानसँ देखल जाइ छै। ओहिमे आरक्षण अबैत छै, ओहिमे तमाम तरहक चीज अबैत छै, कट ऑफ कतेक पर जेतै, जनरलके, ओ बी सी के कतेक पर जेतै, एस सी एस टी के कतेक पर जेतै। तऽ एकटा सर्टेनमे केओ गोटा आई ए एस होइ छथि, केओ I P S होइ छथि, केओ I R S मे जाइ छथि, केओ I F S होइ छथि। तऽ तहिना आई ई एस कहिकऽ जे छै से एकटा सेहो छै, यू पी एस सी के छै इंडियन इंजीनियरिंग सर्विस। सत्यवीर जी, बहुत बहुत स्वागत मिथिला में। धन्यवाद, धन्यवाद। जेना कहलहुँ कि अपने आई I T कानपुरसँ आओर ताहिके बाद जे छै से आई ई एस, सम्प्रति एहि क्षेत्रके अगर बात करी तऽ फुलपरासे के आसपास जे छै से अहाँके रहुआ संग्रामसँ प्रभात झा एखन जोनल निदेशक छथि मध्य जोनके, ओहो आई ए एस अधिकारी छथि, गुजरातमे बहुत सालसँ जे छै से कार्यरत छथि आओर मध्य जोनके निदेशक छथि। तऽ अपना एरियामे आई ए एस एकटा ऑफिसर काफी ऊँच पद पर छथि आओर अहाँ एखन सेहो सुशोभित केलहुँ हेँ एहि पदके। तऽ ई यात्रा केहन रहलै अहाँके से हम जानऽ चाहब। सबसँ पहिले तऽ परिचय, ताहिके बाद फेर यात्रा। तऽ हमर नाम सतवीर कुमार छै आ हमर जे इसकुली शिक्षा छै एतै गाँवसँ भेलै हँ। ताहिके बाद टेंथ पास केलाके बाद हम चलि गेलियै तऽ पटना, पटनामे ट्वेल्थ पास केलियै। वएह साथ साथ जे छै आई I T के तैयारी करै छलियै। तऽ पहिलुका बाजीमे रैंक आयल छलै, अच्छा रैंक नहि छलै आई I T मे, तऽ फेर दोबारा तैयारी केलियै कोटासँ, तऽ फेर अच्छा रैंक एलै, तऽ फेर आई I T कानपुरमे एडमिशन भेल सिविल इंजीनियरिंगमे। तऽ ओतऽ 4 सालके कोर्स छलै, लेकिन 3 सालके बाद जे छै हम ओकरा एम टेक करबा लेलियै। तऽ ई B tech M tech dual degree भऽ गेलै। तऽ ओतऽ हमरा 5 साल लगलै। 2013मे एडमिशन लेलियै, 2018मे ओतऽसँ निकललियै हम। ताहिके बाद जे छै हम दिल्ली आबि गेलियै प्रिपरेशन करैके लेल। तऽ I S मास्टरमे एडमिशन लेलियै, 6-7 महीना सर पढ़ेलकै। तऽ पहिला बाजीमे तऽ हमरा मतलब प्रिलिम्स नहि भेल छलै, तऽ दोसरा बाजी अच्छासँ खुदसँ जतेक पढ़ेने छलै सब चीज खुदसँ पढ़ि कऽ दोसरा बाजी देलियै तऽ प्रिलिम्स भेलै, फेर मेन्स देलियै, फेर इंटरव्यू देलियै, लेकिन फाइनली सिलेक्शन नहि भेल छलै। 20-25 नम्बरसँ हमरा कम रहलै। I S 2020के बात छै। आ 2021मे फेर एग्जाम देलियै। अखन जुलाइमे एग्जाम भेल छलै 2021मे प्रिलिम्सके। फेर एहिके बाद 21 नवम्बरके मेन्सके एग्जाम भेल छलै आओर फेर 3 मार्चके इंटरव्यू भेलै। तऽ फाइनल रिजल्ट एकर 27 मार्चके रिलीज केलकै। तऽ ओहिमे जे छै हमरा 19 रैंक एलै हँ, ऑल इंडिया 19 रैंक एलै हँ जी। तऽ कुल मिला कऽ फॉर्मेट ओहिना छै जहिना यू पी एस सी के जे कोनो मतलब चाहे ओ I S I P S के लेल अगर अहाँ कम्पीट करैत छी या पार्टिसिपेंट पार्टिसिपेशन अगर ओहिमे अहाँके होइत अछि, प्रतिनिधित्व ओहिमे प्रतिभागीके रूपमे अगर दै छी तऽ ओकरो वएह छै जे पहिल प्रीलिम्स, ताहिके बाद जे मेन्स, ताहिके बाद फेर अहाँके इंटरव्यू आओर तकर बाद मेरिटके आधारपर अहाँके अथी छै। तऽ कतेक डिफरेंट छै दुनू, या फेर तैयारीके अगर विषयमे अगर हमरा सब बात करी तऽ आई ए एस के लेल जे छै, I S I P S के लेल जे केओ गोटा तैयारी करैत छथि तेहने तैयारी इहो माँगै छै या ओहिसँ किछु अलग? हालाँकि कंडक्ट केनिहार तऽ यू पी एस सी ए छै। बिल्कुल बिल्कुल। तऽ जे यू पी एस सी दुनू कंडक्ट कराबै छै। आ आई ए एस वाला जे छै एडमिनिस्ट्रेटिव सर्विस, ओ अलग अलग पार्ट छै, आओर ई एस जे छै इंडियन इंजीनियरिंग सर्विस इंजीनियरके लेल छै। जे भारत सरकार के मतलब एक इंजीनियरिंग जे ओकर छै विंग छै, तकर जे छै मेन एपेक्स बॉडी जे छै एतहिसँ सेलेक्ट करतै लोक सबके। तऽ से छै। बाँकी जे छै एकर एहिमे जे छै अहाँके मेन्स जे छै, मेन्समे अन्तर छै एकर ए एस मे आओर ई एस मे। तऽ ई एस मे छै कि बाँकी बस सब्जेक्टके पूछै छै जे अहाँ आई एस मे मतलब वास्ट जे छै से ओकर। हँ, आई ए एस के छै कि अहाँके लगभग लगभग 7 दिन ओकर एग्जाम होइ छै, बहुत बहुत सारा सब्जेक्ट रहै छै साथमे। ई एस मे छै कनि मेन्सके कनि कम छै ओकर, ज्यादा मतलब बहुत ज्यादा वास्ट। हँ, मेनली टेक्निकल ही छै। तऽ ई मेन डिफरेंस छै। बाँकी जे छै लेवल ऑफ क्वेश्चन लगभग लगभग सेम रहै छै ई एस के आओर ए एस के। ई बात छै। पारिवारिक पृष्ठभूमिके बारेमे जानऽ चाहब, एहि दुआरे जे एहिठुनका जे लोक, अपना ओहिठुनका जे बच्चा सब छै, ओहि अपना समाजसँ अगर केओ गोटा निकलै छै तऽ ओकरा पथ प्रदर्शक मानैत छै या फेर ओहि ओकरा पद चिन्हपर जे छै से ओ बच्चा सब चलबाक कोशिश करैत छै। तऽ सबसँ पहिले तऽ पारिवारिक पृष्ठभूमि अहाँ अपन लोकके बतबियौन आओर यात्रा केहन रहलै? यात्रा मतलब माता पिताजीके सहयोग वा हमरा लगैए जे अहाँ अपना परिवारके शायद एहि स्तर तक शिक्षा लैवला पहिल व्यक्ति हैब, जे हमरा देखिकऽ लागि रहल। बिल्कुल बिल्कुल। तऽ इसकुली शिक्षा तऽ गाँवमे भेलै आओर पिताजी किसान छै, माताजी गृहिणी आओर इकोनॉमिक कंडीशन ओतना अच्छा नहि छलै, तऽ प्राइवेट इसकुलमे नहि पढ़लियै। लगभग ट्वेल्थ तक तऽ हम सरकारी इसकुलमे पढ़लियै हँ। बाँकी कनि बादमे कोचिंग वोचिंग कऽ कऽ जे छै आई I T वला एग्जाम पास केलहुँ। तऽ एहि जर्नीमे छै कि माता पिताके तऽ साथ रहबे करै छै, तऽ बच्चा आगू बढ़तै, मतलब सॉलिड बैकग्राउंडके रूपमे हमेशा रहलै। ताहिके बाद चाचाजी छै, ओकरो मतलब काफी योगदान छै, मतलब आगे तक पहुँचाबैके लेल फाइनेंशियली जे छै ओ काफी सपोर्ट केलकै अखन तक जे छै। हाँ, तो कभी भी मतलब इकोनॉमिकली जब भी क्राइसिस हुआ तो उन्होंने मतलब बचा लेलकै हमरा, गिरऽ नीचाँ नहि गिरऽ देलकै आओर हमेशा मोटिवेट केलकै जे मेन जे छै पढ़ाइ करैके छै, जॉब होइ नहि होइ, परेशानी एतै, लेकिन अहाँके जे छै टूटैके नहि छै। अहाँके जे छै आखिरी तक पहुँचैके छै तऽ अहाँके लड़ऽ पड़त, बहुत संघर्ष करऽ पड़त। संघर्ष करैसँ पीछा हटि जेबै तब तऽ आगू तक नहि पहुँच सकै छियै। बहुत सारा परेशानी तऽ रहै छै, लेकिन अहाँके आगू बढ़ैके लेल ई सबके झेलऽ पड़ै छै। चलू, ई तऽ भेल अहाँके फैमिली बैकग्राउंड, जे पारिवारिक जे पृष्ठभूमि छलै, जे अहाँके के मदद केलनि। नहि तऽ जेना अहाँ कहलहुँ, अहाँके पित्ती अर्थात चचा जे छै, कका, अहाँके फाइनेंशियली आ मतलब अर्थ रूपसँ बैकबोन बनि कऽ रहलथि, लेकिन एहन तरहक जे कम्पिटेटिव एग्जाम छै खास कऽ, ताहिमे असफलताके जे रेशियो छै सफलतासँ बहुत बेसी छै। तऽ ओहिमे पहिल बेर अहाँके नहि छल, एक बेर अहाँ टुटलहुँ, चाहे ओ आई I T के दृष्टिसँ होइ या आई ए एस के दृष्टिसँ होइ, आओर ओहिमे एक राउंड, दू राउंड, तीन राउंड क्लियर केलाके बाद जे अहाँके ई पता लगैए जे 25 नम्बर या 22 नम्बरसँ अहाँ कम छी, तऽ ओहि ओहि समयके मनस्थिति केहन रहै छै? बहुत बहुत कठिन होइ छै। मतलब जब रिजल्ट देखलियै, हम इंटरव्यू दऽ कऽ आयल छी तऽ हमरा ओतेक अच्छा लागल जे इंटरव्यू नहि गेलै हँ पिछला साल, तऽ हमरा लागल जे मतलब किछु ने किछु तऽ गलत भऽ गेल छै, लेकिन ओकरा तऽ किछु चेंज नहि कऽ सकै छियै। तऽ 2-4 दिन परेशानी भेलै। जब रिजल्ट एलै तऽ उम्मीद छलै कि किछु ने किछु रैंक आबि जाइके चाही। पहिलुका बार 2020मे जे ई एस वला देने छलहुँ, तऽ रैंक जे नहि एलै तऽ बुझियौ बहुत कठिन छलै कि मतलब फेरसँ बैक करनाइ पढ़ाइपर, उएह इंटेंसिटीके साथ पढ़ैके छै जे फेर अगिला फेर एग्जाम दैके छै। तऽ मतलब एक महीना तऽ बुझियौ हमरा पता नहि चललै कि की भऽ रहल छै। हम बस जाइ छलियै, दौड़ै लए जाइ छलियै सुबह सुबहके सुबहके दौड़ै लए, कमसँ कम फिजिकली फिट रहबै। बाँकी पढ़ाइ लिखाइ तऽ एक महीना बुझियौ नहि नहिके बराबर भेलै हमर। फेर जाकऽ जब प्रीलिम्सके टाइम आबि गेल कि आब प्रीलिम्स दिअ पड़तै अगिलावला, तऽ फेर लाइब्रेरी ज्वाइन करेलियै आओर पूरा मतलब पूरा फुल इंटेंसिटीके साथ पढ़ाइ शुरू कऽ देलियै। मतलब एहन नहि लगै छै जे ई इएह तऽ पढ़ने छलहुँ हेँ, तऽ फेर पुनः उएह चीजके जे छै से दोबारा ओकर पुनरावृत्ति भऽ रहल छै, ओकर रिविजन भऽ रहल छै, या फेर ओहिमे सँ एकटा कोनो एहन तरहक संकल्प निकलै छै जे नहि, मतलब I have to achieve या yes we have to do, एहन तरहक किछु चीज? हँ, तऽ देखियौ, एक बार जे पढ़ने रहै छियै, दोबारा लगै छै कि जे पढ़ल चीज छै, तऽ ओकर चेक कॉन्फिडेंस बिल्ड होइ छै कि? हँ। पछिला जे तैयारी अइ ताहिके बाद। हँ, से तऽ छेबे करल, जे पिछला पढ़ने छियै अहाँ, ओ तऽ अहाँके सपोर्ट करबे करै छै। बाँकी ई मनमे कखनो नहि रखलियै जे पढ़ने छियै तऽ दोबारा नहि पढ़बै एकरा। जे पढ़ने छियै ओहो चीजके पढ़ैके छै, जाहिसँ क्वेश्चन छूटैके नहि चाही ओकरा। मतलब ओकरा चेक करैके लेल छै, अहाँ टेस्ट दियौ, टेस्टमे पता चलि जाइ छै अहाँके कतेक अहाँ कतऽ कतऽ हम लैग कऽ रहल छियै। तऽ वएह छै कि मेन जे टेस्टे छै रिफाइन करै छै आदमीके, कतेक बढ़िआँ करैके छै, किएकि टेस्टमे जे नम्बर एतै ओहि आधारपर अहाँके एग्जामोमे नम्बर आबै छै। हँ, तऽ बुझियौ अपना चेक करै लेल हम जेनरली टेस्ट दै छलियै आ टेस्टके आधारपर ओकरा फेर इवेलुएट करै छलियै कि कतऽ कतऽ मिस कऽ रहल छियै। तऽ ई छै। इंस्टीट्यूटके कतेक योगदान छलैए? इंस्टीट्यूट कोन तरहे मदद केलक आओर इंस्टीट्यूट जे छै से की ओहि जगह तक पहुँचा पबै छै? हँ, मतलब इन्स्टिट्यूटमे छै कि पढ़ाइके लेवल तऽ जे छै अपना सर जे छै गञ्जन सर छै, तऽ ओकरा तऽ मतलब ओ जे ओकर लेवल अलग लेवलके छै, बहुत अच्छा, मतलब ओकरा काफी काफी अच्छा अंडरस्टैंडिंग छै, मतलब सिविल इंजीनियरिंगके बारेमे सबकिछु पढ़ा सकै छै ओ। आ पहिले पढ़ेबो करै छलै, आब तऽ छै कि बड़ा इन्स्टिट्यूट भऽ गेलै तऽ सबके रखऽ पड़ै छै, मतलब बाँकी टीचरके रखऽ पड़ै छै हैंडल करैके लेल। लेकिन हँ, मतलब काफी सपोर्ट छलै। बाँकी मोटिवेशनलो जब क्लासमे क्लास चलि रहल छै तबो, ताहिके बाद जे छै टेस्ट सीरीज सब लेने छलियै, तऽ बाँकी जे हँ जब भी जरूरत पड़ि जाइ छलै तऽ काम कऽ दै छलै, कोऑपरेटिव छलै, से बात छै। अन्तिम सवाल जे जे यूथ अगर इंजीनियरिंग सर्विसमे जे केओ गोटा आबऽ चाहथि तऽ हुनका सबके की अहाँ सलाह देबऽ चाहबनि? कारण अपना एहिठुनका जे छै, पहिले कहलहुँ हँ जे आर्थिक रूपसँ हमरा सब बहुत बेसी सुदृढ़ नहि छी, सबके बैकग्राउंड कमोबेश एके रङ्गके छै, तऽ ओहिमे केना तैयारी करय, कोन हिसाबसँ जे छै से एकटा रोड मैप बनाबै, एकटा कोनो एहन स्ट्रेटेजी बतबियौ जे ओहि स्ट्रेटेजीके केओ गोटा अपना कऽ ओहि रस्ताके अपना कऽ ओहि बाटपर चलि कऽ जे छै से ओहोसभ कम्पीट कऽ सकैत। देखियौ, हँ, ई तऽ बात सही कहलियै अहाँ जे इकोनॉमिक कंडीशन सब लोकके अच्छा नहि रहै छै। आ विद्यार्थीके पास मतलब क्वालिटी छै लेकिन ओ पहुँच नहि सकै छै, किएकि ओकरा पास इकोनॉमिकली सपोर्ट नहि छै ओतेक अच्छा। तऽ वएह छै कि ओकरा अहाँके टीचर अच्छा या इंस्टीट्यूट अच्छा खोजऽ पड़तै जे ओकरा सपोर्ट करै। ताहिके बाद जे छै अहाँके खुदपर विश्वास रखऽ पड़तै कि मतलब लगातार पढ़ाइ करना है, मतलब कैसे भी परिस्थिति छै लेकिन अहाँके जे छै पढ़ाइके नहि रोकैके छै कखनो। मतलब लगभग लगभग एटलीस्ट 10 घण्टा डेली हम जे पढ़ै छलहुँ से कहै छी, 10 घण्टा लगभग डेली पढ़ाइ करै छलियै। कभी कभार ब्रेक लऽ लै छलियै, लेकिन जनरली सुबहके रनिंग करै छलियै हम। मतलब सुबहके रनिंग करै छलियै, दिन भरि हमर जे छै, हँ, मतलब फिजिकली फिट आओर काम करैमे बिल्कुल एनर्जेटिक भी रहै छलियै। तऽ हमरा जे छै याद करैमे बेसी रिकॉल, मतलब ज्यादा उनटाके देखऽ नहि पड़ै छलै पीछाँमे की याद केलियै हँ। तऽ जनरली रिकॉल करै छलियै चीजोके, तऽ एफिशिएंसी बेटर रहै छलै जब फिजिकल अगर अहाँ एक्सरसाइज करै छियै तऽ से छै। तऽ आओर नया बच्चाके लेल जे अहाँ कहल पुछलियै हँ कि नया बच्चा जे छै अगर देख रहल छै कि आगू केना बढ़बै हम, अगर फाइनेंशियली ओतेक अच्छा नहि छियै, तऽ उएह छै पहिला कि अहाँके रिसोर्सेज जे छै, अहाँके जे पढ़ैके जे चीज छै से अहाँके अच्छा होइके चाही। आ ताहिके बाद अहाँके खुदपर विश्वास रखऽ पड़तै कि हम हमरा पहुँचैके छै ओतऽ तक। तऽ जे परिस्थिति आबै अहाँके मतलब डाइवर्ट नहि होइके छै अपना लक्ष्यसँ। डाइवर्ट भऽ जेबै तऽ फेर तऽ नहि पहुँच सकै छी, नहि पहुँच सकै छी। घंटाके विषयमे तऽ अहाँ अपने बता देलहुँ जे स्टडी आवर्स की हेबाक चाही। अन्तिम सवाल जे इंटरनेट कते उपयोगी भऽ सकै छै मटेरियल तकैमे, अगर केओ गोटा सेल्फो स्टडी करै या कोनो इंस्टीट्यूटके अगर मदद लए रहल छै आओर ओहिमे अगर ओ चाही कि नहि हमरा किछु एक्स्ट्रा करबाक अइ या फेर अपना आपके कने वेल रिफाइंड वेमे प्रेजेंट करबाक अइ, कनेक परिष्कृत रूपमे आगाँ लऽ कऽ जेबाक अइ, तऽ ताहिमे इंटरनेटके कतेक योगदान भऽ सकै छै? हँ, तऽ इंटरनेटके छै कि अहाँके प्रिलिम्समे जे छै, प्रिलिम्समे सपोर्ट करै छै इंटरनेट, लेकिन ई छै कि अहाँ पढ़ैत काल हमेशा मोबाइल खोलि कऽ नहि राखू, नहि तऽ अहाँके जे छै मटेरियल पढ़बै आ मोबाइल फेर खोलि लेबै तऽ अहाँके डिस्ट्रैक्शन भऽ जेतै, ओ चीज अहाँके याद नहि रहत, से भऽ जाइ छै। तऽ मोबाइलके जनरली अहाँ मतलब पढ़ि लेलियै, अहाँ सबकिछु पढ़ि लेलियै, ताहिके बाद अहाँके जे कतहु अगर बहुत डाउट भऽ गेल बीचमे तऽ अहाँ देख देख सकै छियै, लेकिन जनरली अवॉइड करियौ कि पढ़ैत काल मोबाइल नहि खोलैके चाही। मोबाइल खोलबै तऽ अहाँ जे पढ़लियै मैक्सिमम चीज निकलि जेतै दिमागसँ, नया नया चीज अहाँ देखऽ लगबै, फेर अहाँ जे पढ़ने छी ओहो निकलि जेतै। तऽ मोबाइलके छै योगदान छै कि शुरू शुरूमे अहाँ या फेर अहाँ ऑनलाइन कोर्स कऽ रहल छी तऽ देखै पड़तै मोबाइल। हँ, तऽ मोबाइल अहाँके बेनिफिशियल छै लेकिन अहाँके लिमिटेड यूज करऽ पड़तै ओकरा। कोन दृष्टि अहाँ कऽ रहल छी, पॉजिटिवमे कऽ रहल छी? हँ, बिल्कुल बिल्कुल छै। आ ताहिके बाद छै मेन्समे छै बहुत ज्यादा अहाँके मोबाइलके मदद नहि करत। अहाँके जे बुक छै बुक पढ़ऽ पड़तै या मतलब प्रीवियस ईयरपर बनाबै छियै तऽ हम जे छै प्रीवियस ईयरमे जेना छै ई एस के छै प्रीवियस ईयर सिविल इंजीनियरिंगके, ए एस के छै सिविल सर्विसवला, सिविल इंजीनियरिंगके मेन्सवला, आओर I F S Indian forest service ओकर जे सिविल इंजीनियरिंगके छलै मेन्सवला, तऽ 3 गो केने छलियै हम, अपनासँ क्वेश्चन केने छलियै सब, बाँकी टेस्ट सीरीज दै छलियै। तऽ मोबाइल तऽ बेनिफिशियल छै अगर ऑनलाइन अहाँ कऽ रहल छियै, लेकिन हँ प्रीलिम्सके लेल छै, लेकिन अहाँ लिमिटेड यूज करू। अहाँ ओकरा जे छै बीच बीचमे उनटा उनटाके बीचमे तुरन्त तुरन्त देखऽ लगबै तऽ फेर अहाँके जे जे अहाँ चलि रहल छियै ओहिसँ अहाँ भटकि जेबै, रास्ता भटकि जेबै, तऽ फेर फेर ओ कोइ फायदेमन्द नहि रहतै ओ। आगाँके की कार्य योजना छै? कारण गाँवसँ छी, साधारण परिवारसँ छी आओर एहि माटिसँ आगाँ निकलि कऽ बढ़लहुँ हेँ, तऽ फेर की एहि माटिके किछु रिटर्न देबाक छै या? जे छै अहाँ बहुत अच्छा प्रश्न केलियै हँ। हँ, ई तऽ हमरा मनमे हमेशा छै कि एतऽसँ निकललियै हँ तऽ हम की कऽ सकै छियै एतुका एतुका जमीनके लेल, एतुका लोकके लेल हम की कऽ सकै छियै? तऽ ई छै हमर कि हमरा तऽ जॉब बुझियौ भऽ जेबे करतै आ रिजल्ट उजल्ट भऽ गेलै तऽ लेकिन हम अगर किछु कऽ सकै छियै जॉब क्रिएट कऽ सकै छियै बाँकी लोकके लेल तऽ ई हमरा लेल बहुत गर्वके बात हेतै। तऽ सएह भविष्यमे इएह सोचबै कि हँ अपना तऽ जे छै छेबे करल छै, लेकिन बाँकी लोकके अगर जॉब हम दऽ सकै छियै तऽ ई बहुत बड़ी बात हेतै हमरा लेल हेतै। अहाँके सफलताके लेल बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना, आशीर्वाद आओर अहाँ लगातार प्रगति करी से शुभकामना सेहो अइ। बहुत बहुत धन्यवाद मिथिला मिररके समय देबाक। धन्यवाद धन्यवाद। तऽ ई छलाह है सत्यवीर कुमार जे इंडियन इंजीनियरिंग सर्विस जे कहलहुँ हेँ, बड़ा बुझा कऽ कहलहुँ हेँ जे अलग अलग सर्विसमे एकटा इहो छै आओर एहिमे एकटा रेफरेंस प्रभात जीके दऽ देलहुँ, प्रभात झा जीके, जे ताकि एहिसँ चीजके अहाँसभ रिकनेक्ट कऽ सकी, जोड़ि सकी। तऽ ऑल इंडिया 19म रैंक आओर हिनका सभके जे रैंक तक पहुँचेबामे जे केओ गोटा काज कऽ रहल छथि ओ आई ए एस मास्टर आओर कंचन ठाकुर, हुनका सङ्गे जे एकटा समृद्ध गुरुजनके टीम, तऽ हुनको सबके बहुत बहुत धन्यवाद जे लगातार ओसब रैंक होल्डर दऽ रहल छथिन, टॉप रिजल्ट दऽ रहल छथिन आओर ओहोमे ओहि संस्थानके चलाबैवला अगर केओ मैथिल अइ तऽ एहिसँ पैघ खुशीके बात हमरा सभक लेल तऽ नहिए छै। तऽ आजुक अङ्कमे एतबे, फेर कोनो एहने मेधावी प्रतिभावानके सङ्ग बैसब आओर बहुत रास जे सफरके बातचीत छै सेहो आओर मिथिला मैथिलीके बातचीत जानब। ता धरिके लेल चैनल पर बनल रहू। जँ यूट्यूबके सब्सक्राइब नहि केने होइ चैनलके तऽ सब्सक्राइब कऽ देबै। जँ फेसबुक पर वीडियो देख रहल हैब तऽ लाइक आओर शेयर केनाइ नहि बिसरब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।